नीक जकाँ खुआइया। बहिन के छठियार में आयल छी आ मुँह तऽ एना गोतले छी जेना अहाँके बहे के छठियार भेल होय। ई के छै? आँ? ओकर भाई? भैया के सार हमर। ओ सार छै तब तऽ हाँ। हम सब ओके सार भेलै। ये दीदी। खियाबो, बढ़िया से खियाबो सार, बढ़िया से खियाबो। लोकनिया में ये आयल रहथिन ये ना। आयल छथिन। कोई बात नहीं ये छै। दीदी ये ये मुँह किया गोतने छियै? लाज लागे है भगिना के शादी में छठियारी में। देखै छियै लाज होइ छै, टुप टुप बजै छी सोयरी में के कनिया। अलमाती के देह या बजै छी केना? ओकर भाई के चुटकी लै छी। देखियौ भंग ओ देखियौ ओकर भाई के सब्जी उल्टा देलको। आइए भाई तो सब्जी उल्टा देलकै। आ जीव से चटवाएब अहाँके। हाँ। मसाला पीसे में हमर हालत पंक्चर भऽ गेल। हाँ। हाँ? ये दीदी हमर भाई अखन धिया पुता छै, कथी लए एते अथी करै छै? धिया पुता या बियाह कऽ देबै तऽ जोरे जोरे जन्माएती धिया पुता। फेर उल्टा देखियौ। ई भांग खेने छी, भांग खेलिया जे बहिन के धिया पुता के छठियार एक एकदम भर थारी खाए। हाँ? हम सबके भाइये भेलै। हाँ। ओ सार भेलै। हाँ, ओकर पता ओकर सार भाई भेलो। हमर दियोर भेलखिन। हाँ। दियोर के रखने छथिन खाली सलाद बाँटे ले। हाँ। हमरा भाई के खाली तऽ अहाँके भाई छुछुनरा छथि तऽ माछे ने बर्तन आ गिरलियै ये तऽ जीव से चटवाएब अहाँके। देखू हमरा चटा दे। अच्छा देहो दशा देखला से नहीं बुझाइए बुझाइया। तो लक्षण करू। शुरू किया? हाँ। चलिए करू। छठियारो के भोज में पूछो पड़ जियो। नहीं तैयो पूछ लेलिए। पहिने पहिने खाइ छौ की छठियार के भोज? नहीं दीदी, नरेंद्र तोरा मोदी फोन की। नहि कोनो एक विध बाकी आर हेतै तऽ ताहि दुआरे। भैया हमर फोन केलखिन हँ, कहली एगो बड़का मोबाइल लेबो। हाँ। हाँ। पछियार के साड़ी आ भैया की कहलकै या कि सब किछु तऽ नेने हम बौआ के जे मुँह देखाइ पड़तौ से सब तू लऽ लिए। हाँ, ठीके छै। खाली हमरा भाई जकाँ दे दशा हमरा भतीजा के होय, कहीं मामा पर नहीं चलि जाइए के लीवर के। भांग खेले छत बुझाई शांति बुटी कि एक थारी खेतन बहिन के छठियारी। बहिन आ छठियारी। हाँ, बहिने के छठियार नहीं पूजल। ये हमर छठियार नहि छै। जे हमरा भतीजा के छोरी तहीं से बोले छियै। हाँ, तैं तऽ हम घर में नहीं बैसलियै। हमरा असगर अंदर मे नहि नीक लागै छै तें एतऽ आबि कऽ बैठलियै। केहन बनल छी हो? एकदम नीक बनल छै। हाँ। जय जय हे बगल बहुत जस बगल। ये दीदी। हाँ। जस बलिए भोज। ई मुनसा तऽ टबर टबर बाजबो करै छै आ ओ दुनू मुनसा घोत राखि कऽ खाइने जाइ छै खाली। पुछियौ ने। है। भैया के फोन एतौ तऽ हाँ। कहलियै जे बुढ़बक लाल भैया आयल छलै, ओ खा के गेलियै भोज में, बड नीक बलियो। ठीक ठीक। कहलखिन भैया की जे गेल लिया हम नहीं छियौ, जी खोल के पाई पठा दै छियौ, जी खोल के भोज भात कऽ दिहे। सीधे भोज में जय जय भेल, ए, जस टोल भेल। पड़ोस में बांटा ला कहि देलियै की। रे भकाओ बजी ने किछो। आ बौआ के जे बाबा लगथिन बजबे नहीं करै छथिन। काय हो? बजन हो बौआ के। बजहो ना हो। भकाओ बजन। बौआ के बाबा छह तऽ बजबह तू कि हम बजबे हो? अहूँ तऽ चच्चे लगबै। हम तऽ अहूँ बूढ़ किछु सूढ़ भेलियै तऽ हम बजियौ ने। कथी बजबै आब? बूढ़ो में तऽ अहाँके जवानी देखाइए, अहाँ बूढ़ भऽ गेलहुँ। देखियौ देखियौ। तऽ दिन में ने जवान रहै छै, राति में बूढ़ भऽ जाइ छै। अच्छा, राति में बूढ़ भऽ जाइ छै, सूर्य अस्त के बाद अहूँ अस्त भऽ जाइ छै। देखियौ गे my गे, गे करछुल में के रस हवा चटै अहाँ के भाई। देखियौ। ये भूखे लागल छल तऽ कहती ने हमरा काम के। नुका के खेजियो तऽ जाके। हाँ? नुका के जे छोलनी चटै छी उमर। दीदी कथी लए एते हमरा भाई के बनेने छथिन, अखन धिया पुता छै हमर भाई। तऽ की करू अहाँ के भाई के गोदी में बैसा लियौ? हाँ, तऽ खेला देथिन ने। हाँ? हिनकर अखन आगू में धिये पुते छै हमर भाई ने। सौजन मौजन बाकिए छै, खा लिअ तऽ सौजन मौजन कऽ दिअ ओ भैया। कर दियौ। की? हमर भाई नहि छै तऽ की भेलै, भाई के दोस्त सब आयल छै ने, सौजन मौजन भऽ जेतै। पछुआ किया गेलू? आ सब टोल पड़ोस के लोग खाय आयल छलैया। ये दीदी। ओ, कनी काज में चल गेल छलियै एक जगह। तीनों आदमी पछुआ गेल हन। ये दीदी। हाँ। ई तऽ टोल पड़ोस के भाई तऽ बादो में काज देथिन, अहाँके जे मौसी के बेटा आयल छथिन तऽ चलि जेथिन तऽ ओ कहिया काज अयथिन, हुनकरे से करा हमर भाई सब नहि आयल रहे तऽ हम नहि आयल रहिती तऽ के कऽ धऽ के खियैती सबके? वएह ने बुझियौ। अपना बहिन के बजा लेती तब ने। धर हमरा बहिन के तऽ ओकर दुल्हे नहि छोड़ै छै तऽ की करी? सएह ने, अबै तऽ ओकरा नचैती। खाओ ना सब जल्दी जल्दी। भकाओ जल्दी जल्दी हम खाओ। तो सब चट कर खा ना आराम से, ये और दियौ ना, हमर छोलनी चटले जाइ छी। नहि देबै। नहीं हाँ? भए गेलै। नहि देबै। ये कते ढीठ देखियौ तऽ। ओकर ओकर बैग भतीजा के हमरा छठियार। अरे रे, किछु ना देबै। अहाँके बेटा है जे बेटा के छठियार में अहाँ माछ देबे में कतराइ छियै? चलैयौ। हाँ? भए गेलै, लास्ट छै और ना। बस बड बड भेलै, बड भेलै। बड भए गेलै तखन से खा खा के आब कते खिया खिया के मुँह आ देबे ते। बहुते लोग खलकै भैया रे, बाप रे बहुते बाप, लोग बहुत खलकै। बहुत में जस भए गेलै। हाँ, बड नीक बहुते लोग बनल। खलकै। ठीक ए छै। गमले गमले बाटियो देलियै की तू ए तीनू पछुआ लला ना तऽ हम भौजी के साथे खाना- में चले तीनों हम सब। ओ कनी जे काज में गेल छलियै साथे में चले तीनों, तऽ ई सब बोलले जे बुलबक लाल भैया चलो कनी। आ चकलो काका पाछुए रह गेलखिन। हाँ, वो हमरे साथे छलै तीनों जना। भैंसी किन गेल छलहुँ? ना ओ दिन वाला भैंस जे बेचलियै तऽ ओकर कुछ पाइ बाकी छलै, तऽ ई सब ये साथे में छलियै ना, तऽ कहलियै चलू आबै छी ओतऽ से कनी पाइ ताइ लै छै। हाँ। आ भोज उज छै ओतऽ ए हमर जाय। भैया बड खुश लेकिन। हाँ। आ हे वीडियो कॉलिंग पर जे देखा देलियै बेटा काना लगलै। हाँ। हाँ, छुट्टी नहि दै छै मालिक हाँ, हाँ। सारा दुआ। आबे के चाही लेकिन घरो पर कोनो बात नहीं छै। देखिए मिस कॉल मारै छै बच्चा। बच्चा के माई ना छोरा बजे हो गई छै। ये दीदी देख लियै ठीक से। बच्चा सुतल छै आ अपने है को अपना बेटा के नाम लगबै छी। तऽ मिस कॉल के मारलै? आगे ओने से बौआ के मामा मारले है तो ओ आ मिस ये कॉल मारे छौ। हाँ, ई मिरचैया छिते छिते। ये हाँ, रात में हम अपना लग सुते दै छी। मिरचाइ लाल बहुत अथी छै। हैं? एक दिन सुतैलियो पंटे में मुत के भाग के जा। बिछौना पर। हाँ, मिरचाइ लाल पेनवे में मुते छै। पूरा फराक उराक हमर भीज गेल रहे तऽ जा हो मिरचाइ लाल पेनवे में मुते छै। भगैली हम बांगला मुत दीदी लेलक। आब मुँह तऽ झूठ बजनाइ कम हाँ। करथिन, अपने पैसा कऽ लेलखिन रहे, हमरा भाई के नाम लगा। ठंडी में ने गांती जे बांध देले रहियो हाँ। से गांती उती भीजल है भूत के। जाओ मिरचाइ लाल बिछना में मुते छै अखनियो। बाप रे बाप, कहि देले तऽ नीक भेलै। हमर हम ओतऽ ओ जेतै तऽ ओकरा बोलबै तू अलग से सुन न, ओतबे ने हम कहलियै बिछौना पर किया मुतलियै, तऽ हमरा भेल कि बाड़ी में बैसल छी। तू बिछना में मुत देले। जा हो मिरचाइ लाल। करच चटै छलियै कते शौक से। जेना बुझै छलै कोइ देखबे नहि करै छै। देखबे ना। भेलै भेलै अहाँ सबके भेलै। भागले भागले। कनी हाथ तेजी चलाबो। ये दीदी लोक के खेला के बाद पाछू दऽ कऽ बहै छै, लेकिन बुढ़बक लाल बौआ के देखै छियै आगुए दऽ कऽ बहल जाइ छै। ना। ई हम बोले कि तोर भाई बौआ के गेलै तऽ बुढ़बक लाल खाइ छै तऽ प्लेट चाट के खाइ छै, एना नहि खाइ छै। देखलियै हमर प्लेट ले छै। ला ने कहीं और। ना नहि लेबै। हाँ? भऽ गेलै, बड भऽ गेलै। काका तो लाओ ना हो। नहि भऽ गेलै आब। हाँ? भऽ गेलै। मुँह जुट भैया छै। हो तू लाओ ना भैया। ककर लेबह? नहि, तोरा हम नहि कहै छौ लेबै। तू लेबी? ना, बुढ़बक हमरा लाल तऽ भैया पहिले कुछो- राखल छै। ना ना भए गेलै, नहि लेतै सब, भए गेलै, जय भए गेलै। ठेर ठेर भऽ गेलै तऽ। भोज में तऽ जय जय भेल, जस भए गेलै भोज। बिल्कुल। हाँ, से तऽ भेलै। बाबू कहथिन ने की जे नहि छै भैया नहि छौ तऽ की करबै, पाइ पठौलकै ने कऽ दही नीक जकाँ। हाँ, ना बड बड नीक भेलै। भैया रहतै एना भेज होतै, नहि छै तैयो एना भोज भेलै, बड नीक भेलै भोज। जस लागि गेलै। जस लागि गेलै एकदम भोज। जस लागि गेलै। हँ। की नहि खेबै की? नहि, गेल छलियै कतौ खाना खा के एलियै हम एक तऽ जगह कमे लेबाक चाही ने। ओ कोइ भोज बात भेल नहि छलै छै। कोइ। कते बर्बाद कर देले कहियो कते नहि। कते बर्बाद बताउ कर ले ना। बताउ, दोसर आदमी एक एकर आदमी आदत छै जते जे छै तेना ई खाय पी के एते छोड़ देती। बताउ तऽ। घरे बारे एके चाल। कोइ हाँ, बात नहि। बुढ़बक लाल भैया भोज भात में अहिना होइ छै। अहिना होइ छै, नुकसान कनि छै मनि ना। छूटै छै। हाँ चलू ठीक छै, तब उठल जाय तब। हाँ हाँ उठू। जाइ छी तऽ हाथ धो के आबै छी तब बौआ के देख लेबै। हाँ, हाँ। चलू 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 चलू। बाबूजी हाँ कहलियै की पहिला पाँति में जे खलकै से तऽ किछो नहि देलकै बौआ के। हाँ। ई सब जे देतै तऽ फट से हमरा खोइचा में राख देबा। अच्छा अहाँ लऽ लेब। हाँ, आयल छी भतीजा के छठियार में देतबो मिले के चाही ना। हाँ हाँ किया नहीं। आ भैया से तऽ लेबे करबै सब चीज। हम आ बाबू के कहबै पारी खोल के दऽ दे हमरा पोता भेलो हँ। आ हमरा कोनो दूगो चारि गुना नहि छै कि उताहे छियै लऽ हाँ, लऽ तऽ कऽ। छिपते छी एकलौती ना ना छी हम अहाँके भैया दिया नहि दिया बाबू दिया नहि दिया नहीं देब ना मांगा से नहीं देब तऽ हम छीन लेब बाप रे बाप ली ई बौआ लेके ड्रेस आनल छलियै देख लो ना बुआ के देखाबो कनि आ हा हा सेम आ पूरा पापा पे गेल छै ओकर बाप पे बड़ भैये पर गेल छी ना हां बड़ सुंदर छै बौआ तऽ बड नीक है मामे पर गेल छै बौआ मामा पर हाँ, मामा पर कहो मामा देखी सुखायल नहीं रहते मोट नहि रहते सुखेतै नहि लेकिन रहतै मामे जकाँ बौआ बड नीक छै लेकिन अच्छा ठीक हम्म। हँ मामे पर जेना लगै छै कनि। हाँ। हँ भौजी की छियै ई हाँ ये हग्गीस देखियौ ई लबका मॉडल के निकलले हन हाँ पैक छी हाँ अये भौजी हाँ पाइ कौड़ी नहि देलकै धर की जाना गेलियै एहि गाँवमे सब भीख मांगे छै भरि भरि ढेर खा लेलकै आ चलि गेलै भीख मांगा सबके ओ चारि आनाके उपाय तऽ रहबे ने करै जे हमरा बच्चाके आशीर्वादो दिते रहए बाप नियर छै तऽ बाबा नियर छै तऽ नाना नियर छै मामा नियर छै मर गे दाइ अपना खानदानके बच्चा छियै तऽ अपने बाप पिती मामा नाहित नहि रहतै कि पड़ोसी सनके भऽ जैतै कहू तऽ तऽ आइए दीदी हाँ देखियौ तऽ एते रुपैआ कमाइमे हमरा दुल्हाके कते मेहनत पड़ल हेतै आँय आ जे हमर घरवला अपना सोना सनक बेटाके देखै लए गाँव नहि एलखिन ओहि पाइ खातिर आ तब ओते मेहनतसँ कमा कऽ भेजलखिन रुपैआ जे भोज भात करतै गाँवमे दंग दंग कऽ कऽ आ से केहन ओ धचिया छोड़ू भुसा ना छलै हम तऽ आशा लगेने छलियै कि जे मुँह देखाइ बौआके पड़तै भैया कहने छलियै कि तू ले लिए गे लऽ लिअ जे भेटतै से लऽ लिए तू कपड़ा लत्ता छोड़ दिए पाइ कौड़ी लऽ लिए तू। दीदी ई टेंशन नहि लथिन हमरा कानमे जे टॉप झुमक छै हाँ से दऽ देबनि देबै ना हाँ आ टीका छै हाँ। ओहो हिनकरा दऽ ना देबनि टीका नहि लेब हम टीका कथी मंगलसूत्र लेब? नहि लेब हमरा खाली कानमे के दऽ देब अच्छा ठीक छै बुड़बक लाल भैया के देखिए 5 रुपया के हगीसो देलकै आ उ कोरी बा सब ओहि बेचारा पर ना कहिए कि कुछो नहि देतै ओहे लेकिन देलकै तऽ आ सुनू ने चलू ओ जर्सी गाय के जे बाछी छै ओहो बाबू के गहूम पोल दै लए हमरा हाँ जे माय गे बिना मंगले भेटै छी हमरा चलू हमरा कोनो दुगो चलू अहूँके अहूँके खाना दै छी आब चलू